नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। उद्योग मंत्री पत्रकार सम्मेलन के आयोजना क पेट्रोलियम पदार्थ के मूल्य घटल जानकारी करेने मुख्य प्रसंग सँ सरकार पेट्रोलियम पदार्थ के मूल्य घटेने अछि। शनि दिन पत्रकार सम्मेलन करैत उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री दिलेन्द्र प्रसाद बडुले पेट्रोलियम पदार्थ में लगैत आयल कर घटबैत मूल्य समायोजन कयल गेल जानकारी देने छनि। मंत्री बडुले डीजल में 29 रुपैया आ पेट्रोल में 20 रुपैया कर धर कटौती कयल गेल जानकारी देने छनि। आब डीजल प्रति लीटर 163 आ पेट्रोल 189 रुपैया निर्धारण कयल गेल संगे नया दाम शनि दिन राति से लागू होब हिनकर कहब रहल अछि। एहिसँ पहिने शनि दिन भिनसर प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल सत्ता गठबंधन के बैसार से सरकार के पेट्रोलियम पदार्थ के मूल्य समायोजन कर सरकार के सुझाव समेत देल गेल छल। वएह संगे मंत्रिपरिषद के बैसार बैसल आ पेट्रोलियम पदार्थ के मूल्य समायोजन कयल गेल मंत्री बडुले जानकारी देने छनि। हिनकर अनुसार पेट्रोलियम पदार्थ के मूल्य वृद्धि से अन्य वस्तु में समेत मूल्य वृद्धि भेल, वएह कारण सरकार एहि विषय में संवेदनशील रहल धारणा रखने छथि। अहिले वर्तमान अवस्था छन् त्यसलाई हामीले 163 पुर्याएका छौँ, जसमा 28 रुपियाँ घटेको छ। त्यसकारण त्यसलाई पनि यसले केही राहत अवश्य पनि दिन्छ। हामीले त्यो विश्वास लिएका छौँ, सरकारले त्यो विश्वास लिएको छ, हाम्रो मन्त्रालयले त्यो विश्वास लिएको छ। र यसको सँगसँगै अब सबैको सहयोग पनि चाहिन्छ र मन्त्रालयले यसको बजार अनुगमनको निमित्त पनि हामी प्रभावकारी ढङ्गले अब बजारमा अनुगमनलाई व्यापक गर्छौँ र जनतालाई, सर्वसाधारणलाई, उपभोक्तालाई सहयोग गर्नुहुनेछ भन्ने हाम्रो आग्रह छ। ओ राज्य के सबटा संयंत्र मिलकर बजार अनुगमन व्यापक कर आ अस्वाभाविक मूल्य वृद्धि नियंत्रण कयल जाय जानकारी देने छथि। नेपाल में थप 27 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 937 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 23 गोटे आ 865 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 4 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। कोरोना के कारण शनि दिन किनको मृत्यु नहि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 16 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,372 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 188 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल अपन शक्ति के नीक जगह परिचालन कर नहीं सकल, वएह कारण स्थानीय तह में अपेक्षित परिणाम प्राप्त नहीं भेल जिक्र केने छनि। शनि दिन पार्टी के केंद्रीय कमिटी बैसार में राजनीतिक प्रतिवेदन पेश करैत अध्यक्ष नेपाल गठबंधन प्रति अपने सब अधिक उपराग रहलो पर अपने कारण से अपेक्षित परिणाम प्राप्त कर नहीं सकल जिक्र केलनि। ओ आगामी निर्वाचन में समेत गठबंधन दल एहिसँ पहिने ही का कमी कमजोरी के हटबैत संगे मिलकर आगा चलब, वैसा आ फेर ई कमी कमजोरी नहीं है एहि पर अपने सचेत रहब धारणा समेत रखने छनि। 27-28% ठाउँ में मात्रै उम्मेदवारी देलो पर 9 लाख से बेसी मत प्राप्त केने कहैत अध्यक्ष नेपाल छोटे समय में जनता के समर्थन पेने दावी केने छनि। ओ एमाले से विद्रोह नहीं केने रही त ओकर दास बनल वा राजनीति से पलायन कर अवस्था में पहुंच सकै छली जिक्र केने छथि। नेपाल एमाले के 10 भाई के दिमाग से एखनो नशा उतरह नहीं सकल टिप्पणी करैत समाजवादी के धरे हाथ लगाब काज केने उल्लेख केने छथि। जम्मै क्षेत्रमा भ्रष्टाचार भ्रष्टाचार बढेको बढेकै छ, कमिसन तन्त्रको जालो फैलिएको फैलिएकै छ। यो सबैलाई कसरी नियन्त्रण गर्न सकिन्छ? यी सबै कुरामा सरकारको ध्यान जानु पर्दछ। हामी पनि उस्तै अरू जस्तै भयौँ भने नेपाल कम्युनिस्ट पार्टी समाजवादीलाई मान्छेले कसरी विश्वास गर्ने? त्यस हुनाले अरूभन्दा हामी भिन्न हुन सक्नु पर्दछ। भ्रष्टाचारबाट मुक्त अनि सेवाभावबाट उत्प्रेरित र हामीले तय गर्ने योजनाहरू सबै पक्षलाई विचार गरिकन, त्यसको प्राथमिकता क्रम छुट्याइकन, वस्तुवादी भइकन। तहिना अध्यक्ष नेपाल देश के अर्थतंत्र सुधार आ भ्रष्टाचार नियंत्रण में सरकार के विशेष ध्यान देबऽ पड़त जिक्र केलनि। अखन भ्रष्टाचार बढ़ि रहल संबंध में गठबंधन के बैसार से सरकार के ध्यान आकर्षण कराओल गेल हिनकर कहब रहल छल। सांसदीय दल के बैसार बजाबऽ मांग करैत लिखित प्रतिवेदन देने नेकपा एकीकृत समाजवादी के 6 गोटे नेता हस्ताक्षर फिर्ता लेलक अछि। शनिदिन काठमाडौँ में बैसल समाजवादी के केंद्रीय कमिटी बैसारक क्रम में पर्यटन मंत्री प्रेम आले लगायत 6 गोटे अपना सबके भ्रम में पारि कऽ एहिसँ पहिने हस्ताक्षर करेने जिक्र कऽ अखन हस्ताक्षर फिर्ता लेने लिखित जानकारी करौने छनि। हस्ताक्षर फिर्ता लेने में ओले सहित धन बहादुर वडा, कृष्णलाल महर्जन, गोपाल बहादुर बम, पुष्पा कुमारी कर्ण क्यास्त आ बीना देवी बुढ़ाथोकी रहल नेकपा समाजवादी के नेता सोम प्रसाद पाण्डे जानकारी देने छथि। कतिपय उहाँहरू अन्जान भएको, भ्रममा परेर सही गरेको भन्ने कुरा हामीलाई बताउनु, त्यसको आफ्नो निर्णय गर्नुहोस्। के हो त अब तपाईँको अब पार्टी निर्णयलाई नमान्ने गरी, पार्टी निर्णयको अवज्ञा गर्ने गरी, अब पार्टीले निर्णय गरेर मन्त्री पठायो, त्यो मन्त्रीलाई पार्टी निर्णय गरेर फिर्ता बोलायो, यसमा सहमत हुने हो त? तपाईँहरूले सल्लाह गर्नुहोस्, तपाईँहरूले आफ्नो निर्णय गर्नुहोस् भनिसकेपछि हामी हाम्रो हस्ताक्षर फिर्ता लिन्छौँ भनेर उहाँहरूले आफूहरूले भन्नुभयो। अनि त्यसपछि हतारमा एउटा चाहिँ सानो ड्राफ्ट गरेर खेसरा बनाएर उहाँहरूले सही गरेर 6 जना। ऐसा पहिने निवेदन देने मध्ये स्वास्थ्य मन्त्री विरोध खतिवड़ा, शहरी विकास मन्त्री रामकुमार झाँक्री, श्रम रोजगार तथा सामाजिक सुरक्षा मन्त्री कृष्ण कुमार श्रेष्ठ आ सांसद नीरा जेरूले हस्ताक्षर फिर्ता नै लेने छैन। मन्त्री फेर प्रस्ताव में असंतुष्टि जनबैत समाजवादी के 10टा सांसद अध्यक्ष माधव कुमार नेपाल समक्ष सांसदीय दल के बैसार बजाब मांग करैत निवेदन देने छलनि। सप्तकोशी नदी में नाव पलटला से एक गोटे बेपत्ता भेल छनि। जरना आना सप्तकोशी नदी में गेल सुनसरी बरहा क्षेत्र के अमर बिष्ट बेपत्ता रहल छनि। बरहा क्षेत्र नगरपालिका 2 स्थित सप्तकोशी नदी में नाव पलटला से स्थानीय दुर्गा काफले, टीकाराम बस्नेत, नितेश बस्नेत नदी में डूबल छलनि। स्थानीय हिमाल राय हिनका सबके उद्धार केने जानकारी देने छनि। ओ सब सप्तकोशी नदी में काठ के नाव लऽ कऽ जरना खोजऽ गेल समय नाव पलटल सशस्त्र प्रहरी बेस कैंप चतरा के प्रहरी निरीक्षक निगम रायले जानकारी देने छथि। बेपत्ता भेल बिष्ट के खोजी भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। बिष्ट के खोजी तथा उद्धार के लेल गोताखोर के टोली सेहो परिचालन कयल गेल राय जानकारी देने छथि। नेकपा एकता अभियान में लागल नेता वामदेव गौतम कम्युनिस्ट पार्टी के बचाव लेल एकता अपरिहार्य रहल जिक्र केने छथि। शनिदिन ललितपुर में आयोजित एकता राष्ट्रीय अभियान के दोसर सम्मेलन में गौतम कम्युनिस्ट के बचाव आ मजबूत बनाब लेल एमाले, माओवादी केंद्र आ एकीकृत समाजवादी पार्टी बीच एकता हेनाइ जरूरी रहल जिक्र केने छनि। स्थानीय निर्वाचन में कांग्रेस पहिल शक्ति के रूप में आ प्रदेश संगे प्रतिनिधि सभा के निर्वाचन बाद मजबूत होब तर्क केने छनि। ओ कांग्रेस कम्युनिस्ट के भीतर भेलो पर कांग्रेस नेतृत्व जारी रखलनि त एमसीसी जेहन आयोजना अबैत रहत तर्क केने छनि। अखन कम्युनिस्ट पार्टी के एकता में आन मध्य स्तरकर्ता आवश्यक रहला से अपने उक्त भूमिका निर्वाह केने हिनकर कहब रहल छल। ओ एकता के लेल अपने कोनो त्याग करऽ लेल तैयार रहल जिक्र केने छथि। कति पटक भयो भने 45 पटक भयो। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा निर्माण गर्दाखेरि हामी 46 नम्बरमा, हामी नेकपा एमाले 46 नम्बरमा। ती फुटेका पार्टीहरूलाई जुटाउँदै जुटाउँदै चाहिँ आएको होइन। म पुष्पलालको नेतृत्वमा रहेको पार्टीबाट विद्रोह गरेर कोअर्डिनेसन केन्द्रमा प्रवेश गरेँ, त्यहाँ फुट्यो। यो प्रक्रियाले विश्व थामिएको छ। फुट्ने र जुट्ने भएन भने त्यो मृत्यु सरह हुन्छ। जीवन भनेको मृत्यु र जीवनको बिचको सङ्घर्षको अवस्था हो। त्यस भएर मैले फलानाको नाम लिँदाखेरि कुल्ला गर्नुपर्छ भन्ने जस्ता अपसंस्कृति अब अहिना एहिसँ पहिने नेकपा में प्रचण्ड केपी ओली ऊपर लगेने आरोप फिर्ता नहि लेला से पार्टी विभाजन भेल आ अपने एकता के पक्ष में लागल जिक्र केने छथि। जितपुर सिमरा उपमहानगरपालिका छठम नगरसभा स्थगित केलक अछि। एमाले सँ चुनाव जीतल किछु वडा अध्यक्ष सभा के विरोध करैत नगरसभा अगाडि बढ़ाब नहि देब जिक्र कयने संगे नगरसभा स्थगित कयल गेल अछि। उपमहानगरपालिका एमाले निकट किछु जनप्रतिनिधि नगरसभा में प्रस्तुत होब कार्यक्रम तथा बजट के संबंध में कार्यपालिका बैसार में पर्याप्त छलफल नहि करैत ई आनल गेल आरोप लगौलक अछि। नगरसभा में ई जनप्रतिनिधि सब नगर प्रमुख राजन पौडेल आ कर्मचारी सब प्रति आक्रोशित सेहो भेल छनि। नगरसभा के केहनो क विफल बनाब मनसाय सँ निर्धारित समय सँ करीब 4 घंटा लेट पहुँचल ओ सब जनप्रतिनिधि अखन हाजिरी पुस्तिका आन जिक्र करैत हस्ताक्षर भेल न्यू खोजने त कहियो नगर प्रमुख के नगर सभा कर शैली ठीक नहीं रहल जिक्र करैत बखेड़ा केने आरोप रहल अछि। नगर प्रमुख पौडेल आ प्रमुख प्रशासकीय अधिकृत पोखरेल के नगर सभा अगाडि बढ़ाब जते प्रयास केलो पर आक्रोशित शैली में आयल ओ वडा अध्यक्ष सब नगर सभा होब नहीं देने जानकारी देने छनि। सप्तरी में रहल 18 टा स्थानीय तह मध्ये 13 टा स्थानीय तह में मात्रे नगरसभा गांव सभा संपन्न भेल अछि। आर्थिक वर्ष 2079-80 के बजट नीति तथा कार्यक्रम पारित करैत शुक्र दिन एक साथ 13 टा स्थानीय तह गांव तथा नगरसभा संपन्न केलक अछि। बाकी 5 स्थानीय तह गांव नगर सभा के मिति समेत तय कर नहीं सकल अछि। सप्तकोशी नगरपालिका, हनुमान नगर, कंकालिनी नगरपालिका, बोधे बरसाई नगरपालिका, महादेव गाउँपालिका आ बलान बेहुली गाउँपालिका गाँव सभा कर नहीं सकल अछि। तैयारी नहीं पुगला के कारण गाँव तथा नगर सभा किछु लेट क क आयोजना कयल जाइत जनप्रतिनिधि सब जानकारी देने छनि। यद्यपि तीव्रता के साथ तैयारी अखन भ रहल दावी समेत केलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पड़ोसी मुल्क भारत में कोरोना के कहर फेर से बढ़ लागल अछि। पछिला 24 घंटा में देश में 15,789 गोटे नया संक्रमित थपायल अछि। जून 100 दिन बाद एतेक बढ़ल अछि। एम्हर 20 गोटे रोगी के मृत्यु समेत भेल अछि। देश में कोरोना संक्रमण दर 4.32% पहुँचल अछि। देश के 5 टा राज्य में ई दर 8% से बेसी रहल अछि। एहिसँ पहिने बृहस्पति दिन 17,336 टा नया संक्रमित भेटल संगे 13 गोटे के मृत्यु सेहो भेल छल। देश में इलाज कराबि रहल सक्रिय संक्रमित के संख्या सेहो बढ़ि कऽ 90,272 पहुँचल अछि। पछिला 24 घंटा में 12,357 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छनि। देश के केस सब बढ़ैत गेलाक बाद विज्ञ सब फेरू चारिम लहर के चेतावनी देलक अछि। विज्ञ सब के अनुसार कोरोना के चारिम लहर जुलाई में आब संभावना रहल अछि। जून अक्टूबर धरि रहत। एहि संगे एहि के शिखर अगस्त के आसपास होयत जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।